लो देखो, देखो, लो देखो, देखो, और क्या देखना है? लो देखो, देखो, और देखना है, और देखना है, कब आया? ले देख, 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 गौर से देख, गौर से देख, क्या देखना है तुमको? हाँ, क्या देखना है रे? तुम सुहाग रात मनाना चाहता है? सुहाग रात हमारा देखिए सुहाग आप रात मेरे है? साथ बहुत गलती हाँ? कर रहे हैं। तू गलत नहीं कर रहा है, किसी को बेटी को खुले अथी में इज्जत उघा रहा है, गलत नहीं कर रहा है। शादी से पहले तू हाथ लगाएगा, शादी से पहले तू हाथ लगाएगा, हमरा हाथ ये लगाएगा। रिश्ता अब कभी नहीं होगा। हाँ? कते दूर आप जाए पड़ते? कमे दूर छै। अहाँ के तो सब कुछ भैया पता तू है। टाल छौ ना? हाँ। हाँ? हाँ। कुटुम संगे आयल रहू ने देखो। हाँ, घूमने फिरने के घर द्वार लिए। देखो। फैमिली ओकर केहन है? अच्छा है फैमिली। मजबूत फैमिली है? हाँ। नीक जगह स्वागत करने रहो। सब चीजें किया। तऽ मामा कहै छ तू तऽ नीके हो। मामे के बात पर तो रिश्ता हम तय के लिए हन। अब लड़की देखबै तकर बाद ना, वएह ने। पसंद होय के बाद ना आगे बात बढ़ते। तू ही ये कहला लड़की अच्छा है। आ लड़की देखे हम नहीं अथी है, हम वो चोरा नुका के देखने रहो की? हम सामना सामने देखें कि चोरा दुकान। मामा तो गांव में आबे है ना अथी बेच, सन पापड़ी बेचे। ए चलिए दूरा पर के सब कुछ तैयारी। हाँ, उम्हर सब तैयारी हो, एम्हर तैयारी अछि ना? हाँ, हम तो सही चीज के तैयारी कऽ के रखने छी, अहीं के लेट रहैया सब कुछ में, बुझलियै? अरे हमरा कथी लेट, हम तऽ सब तैयारी कऽ लेने छी आ ओ सब आबिते हेथिन। अच्छा, हाँ। कुर्सी तुर्सी बढ़िया से झाड़ सब झूड़ सब देलियै सब ना, सब बिस्तर हाँ, झाड़ि ताड़ि देलियै हँ। जाजिम ताजिम बढ़िया से हाँ, आ बिछेलियै कनि की? सिखा दियौ बौआ के। अच्छा। कि जे किछु पूछतै निडर भऽ कऽ लजेतै नहि। हाँ। स्पष्ट स्पष्ट जे पूछतै से बाजऽ के छै। अरे तुम तो बजबे कर। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। आ, प्रणाम, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। नमस्कार। हाँ, खूब खुश। चलू ना। आउ, कतऽ? दरवाजा पर, चलू ना, ई तऽ दरवाजे घर पर ने व्यवस्था। भेलै हमर। अच्छा। आउ। दरवाजा पर चलू, आउ। हाँ, आबू। मामा बैठू बैसू ना। बैसू। जा, अहूँ सब बैसू। बैसू। कोई बात नहीं। अपने एम्हर बैसियौ ने। हाँ, बैसू ना। सुन ना, हाँ, हिनका सबके पूछना छै। पानि भैया सब किछु तऽ देखलै छौ। हाँ, अच्छा है। नीक जकाँ भऽ जेतै ने? हाँ, हो जाएगा। आबऽ में कोनो तकलीफ नहीं ना भेलै? नहीं नहीं। हैं? ना ना, कोनो तकलीफ नहि। कने रास्ता तास्ता के समस्या छै, हाँ, तो ओ जे छै से बहुत जल्दी रास्ता बनऽ वाला छै। ना, हम सब अपना जकाँ बुझलियै कि जे मतलब हमरा सबके टाउन में एनी टाइम गाड़ी घोड़ा के व्यवस्था रहै छै ने, तऽ हम वएह सोच के एलियै, लेकिन ओ तऽ हमरा मालूम पड़ल शहर बाद भेलै। में है लिअ, कि जे पानि टाइमली पी गाड़ी लिअ। भेटै छै। हाँ, शहर भेलै, ई देहात छै, देहात के माहौल। कोनो बात नहि, ला भैया पानि पी ले, बौआ पी। हाँ हाँ, कनिया नेने आबै। नाम उम पुछलियै हाँ, ने? पहिले नास्ता तऽ करऽ दियौ ने कनि। हाँ, आ ओहिमे अपने ले। सबके कोनो दिक्कत नहि ने? ना ना, कोई दिक्कत इहे लड़की भेलै? नहि नहि, ई लड़की नहि ई छियै। लड़की नहि, ई हमर जे छै से सुखल खटाइ लगै छै तऽ टुक टुक क्या बजै छै? हम छी ने, मामा छी ने। मामा, इहे लड़की? ई हमर नहि, नहि, ई नहि। पुतोहु छथिन, ई हमर अच्छा अच्छा। पुतोहु छथिन आ हिनको घर जे छै शहरेमे छै। खुश आ रहू। ई हमर पुतोहु भेलखिन। ए, पुतोहु यऽ? हाँ, आ बौआ बाहर रहै छै। अच्छा। बुझलियै? तऽ ई के भेलखिन? ई हमर भाय। अहाँके भाय? इएह ने अगुआ छथिन, बिसरि हाँ, गेलियै? नहि तऽ लड़का के अरे हमरा बेटा के मामा भेलै, हमर मामा। जेठका भाय भेलै। अपन ना, हाँ। सोनपापड़ी बेचै लए नहि आबै छलखिन? अच्छा अच्छा। इएह ने बतेलखिन जे लड़का सोनपापड़ी, एना एना छै। प्याज। हाँ, अच्छा। सब कुछ ठेला पर बेचै छलखिन, बुझलियै? हिनके लड़की बौआ। पसंद भेलै तऽ एलियै तब तक हमसब। आ बौआ, अपने के नाम की भेलै? हाँ, पुछियौ ने सब। हमर नाम? हाँ। मंगला कुमार। मंगला कुमार। आ बाबूजी के नाम? चंगला कुमार। चंगला कुमार। आ दादा के नाम बुझल अछि? हम्म। की? जंगला कुमार। जंगला के नाम कते कते मिला मिला सबके के मिलल जुलल नाम हाँ, छै। हाँ। खानदानी में मतलब हाँ, रहै हाँ। छै ने। हाँ, बढ़िया बात। आ करै कथी छियै यहाँ? कुछो नहि करै छी। कुछो नहि करै? नहि नहि, अपन खटाल छी, ओहिमे 200-300 गाय छी। हाँ हाँ। ओहि दूध के हिसाब बारी के तऽ वहाँ तऽ काजे भेलै ने। तऽ पढ़ल कते तक छियै? नहि, ई सर्विस के तलाश में छी। अच्छा। दूध से पाई कमाई छी। हाँ, लेकिन ई सर्विस के तलाश में छी। अच्छा अच्छा। तैं उ नहीं बताया। हाँ अच्छा। न तऽ पाइ कौड़ी चिकने कमाइ हाँ, तऽ पढ़ल बुझ सकै छी 250 गाय छै खटाले छी हमर हाँ, हाँ। की एक एकटा हमर हाँ। बेटा हाँ ओ तऽ भैया के कह पर हम एतऽ चलि एलियै नहीं, नहीं, लड़की नहीं, देख। बाप, ई तऽ कहलखिन हमर कि अहोभाग्य लड़की जे- लड़की नीक भेटतौ देखल सुनल छी तैं अच्छा हँ ई देखने सुनू ने। छथिन जी ए, हमरा बुझी। एम्हर आउ। की कहू ने कहलहुँ जे हमरा तऽ लड़का पसन्द अछि अच्छा हँ हँ, तऽ लड़का तऽ हमरो पसन्द है से पढ़ल कते छै से तऽ पुछबे नहि केलियै से छोड़ू ने नहि पढ़ल लिखल जे पूछबा के यहाँ समधी से पूछ नहि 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 कोनो बात अपना मे आपस मे कनि कुछ बात लिअ रहू ने जे पूछेगा पूछू बेझिझक बुझलियै आ पढ़ल कते छियै इंटर के नहि छियै बी ए मे एडमिशन करेलियै अच्छा अच्छा, देखियौ देखियौ बाप तब रे। तऽ ओहो तऽ जरूरत मिलले है से आ देखियौ हे हमरा तरफसँ तऽ एकदम लड़का पसन्द अछि रे हमर भाई जे छथिन हाँ। समपापड़ी आ प्याज जे बेचे लगलखिन ओहिसे पहिने हाँ। ई एम बी ए केने छथिन नौकरी जब नहीं भेलै तो जाके समपापड़ी प्याज बेचे लगलखिन ना बेटा हम तो रे लास्ट में पढ़ लिख के छोड़ के हाँ नौकरी जब नहीं भेटलै तऽ आइ काल्हि नौकरी भेटै छै कोई बात नहीं छै काम काम भगवान से भेंट आ सरकारी आ जॉब तऽ लोक के- देखियौ हमरा तरफसँ जे छै से लड़का एकदम पसन्द तऽ सुनू ने तऽ हाँ। लेट भेल जाइ छै कनि लड़की देखा देती ने ठीक छै हम बजा जाउ के लेने कनिया कनि नेने आ आउ बौआके बजा के नेने आ हँ तऽ आओर सब कहियौ ने सब ठीक छै अहाँ सबके मामा दुआ। नाश्ता कर ना हमहूँ सब ठीक छै तऽ सही में नाश्ता किया ने अहाँ सब केलियै कहलियौ चौक पर सिंघाड़ा खाला तऽ सेहो नहि खेलू तऽ एतऽ नाश्ता करऽ ने कुटमारी में लोग खाइ अबै छै ने तऽ हम सब मुगी में छी तऽ लाज होइ छै अरे सुनू ने समधिनी तऽ अहूँ खाउ ने अहाँ नहि खायब हमरा ई घर में रिश्ता भऽ जेतै नीक जकाँ तहन खाय जा तऽ आब रिश्ता भेबे गेलै आब ने, केहन रिश्ता- बात कहै छै समधी खाइ छै मरबा पर भात आ समधिनी खाइ छै पुआ आ पूरी तऽ पूरा पूरी बना की के बेटा के देबै हम। ससुरार के ना ना हम हम हिनका घर के नीमक अखन नहीं खा सकै छी सब किछु हुआ देखो हमर तऽ लड़कियों पानियो में तऽ पीबू नीमक गुने नहि खायब गुण तऽ। पानि भरल। खेलिए हाँ। पानि पीलिए यही खाए पी हम पानि। हाँ पानि मम्मी पीलिए हाँ फोन आबे गप करी ने कहिने तऽ पहुँच गेलिए टेंशन हुनका होइत रहै छै कि हम नहि छी केना गेलिए हेबे करतै हेलो मोबाइल बंद कर कहिने घरे पहुँच के बतियाइ छियौ बात करऽ दियौ ए बौआ भैया तू ममिया ससुर होबू एहि पर बैस जा आउ आउ बैस एम्हर चल अभी ने रे बाबू हुनको गोर लगियौ कोई बात नहीं छै घर में रिश्तेदारी भऽ जेतै तऽ हमर पुतोह हेतै तऽ जिंदगी भर तऽ हमरा गोरे लागऽ के छै आ जिंदगी भर हमरा कदरे करऽ के छै हाँ, हाँ, पुतोहके, की खुशी रहू देखियौ इएह हमर लड़की भेल ए, बुझलियै पूछे के पूछ बस पूछ लियौ गुण में कोनो चीज एकटा बेटी अछि हँ सर्वगुण सम्पन्न बेटी हमर अछि एहि पूरा गाममे हमरा बेटी सन गुणी एकोटा घरमे बेटी नहि भेटल बात एहन छै ने कि हमरा बेटा सन के पुतोह नहि भेटै छै लेकिन कोनो बात नहि कहै छै रूप बड़ा नहि होइ छै गुण बड़ा होइ छै हँ ताहिमे नहि कोनो की दिक्कत नाम भेल अहाँके मिश्री कुमारी अच्छा बाबूजी के नाम की भेल कदीमा लाल ए कदीमा लाल आ कहलियै कि माय के नाम सजकुमार देवी कुमार आई भौजी छथि ने भौजी के नाम की भेलै हिंदी देवी सब नाम जोड़ले बुझाइ छै भैया के नाम भैया के घिउरा लाल घिउरा लाल देखिए माने पूरा सब्जी के खेती अहीं के घर में होल है सबके नाम छै तऽ खेती खानदानी नाम होइ छै ककरो ककरो हाँ पुराना जमाना के अरे नाम सुन सब ना जन्म टिपनि जे पंडित जी बनबै लए एलखिन ने तऽ सबके नाम जोड़ि कऽ देलखिन कुछ जन्म कुंडली में निकलिए गेलै तऽ ओल के ढेरी किया नहीं रखलखिन छोड़ किया देलखिन अरे तऽ हमरा कनिया के वाह भेलै ने छोटकी चाची के नाम ओल के ढेरी मतलब खानदानी छै कोनो बात नहि पढ़ल लिखल कते छी इंटर में छै इंटर में हाँ तऽ हमर बेटा ताहिमे इंटर पास नहि कऽ कोनो के कमी BA में केने गेलै छै आ पढ़बा इंटर- लिखबामे इंटर में जते छथिन। सामर्थ्य छलै तते कहलियै सिलाई कटाई बुनाई जे एकटा मिथिलांचल के लड़की के संस्कार हुअ के चाही ई सब संपत्ति आबै के छै। सिंगार आ विपत के आहार होइ छै ई सब चीज बुझली एहि सबमे कोनो चीज में कमी नहि छै अखन हमरा लड़की से बात करऽ दिअ ने हमरा घर के सदस्य ही बनऽ वाला छथिन ने हँ तऽ करू ने हम तऽ वएह की लए ने अब अहाँ किछु बाजि अहाँ देबै सब अपन शांत रहियौ एकदम एकदम अहाँ सब किछु बाजि देबै आ लड़की जब हमरा ओतऽ जेतै पुतोह बन के कहबै तऽ ओ तऽ हमर माय कहने रहै हम थोड़ी कहने रही की तऽ कनि कनि चीज से घरमे जनै छियै आग लागि जाइ छै एहिसँ नीक छै हँ नहि नहि जे पूछऽ के पूछू तऽ सब किछु अबैया अहाँके हाँ सब कुछ आबै छै हँ सिलाई कटाई के नियम कऽ के एगो लड़की के आबऽ के चाही ओहि सबमे कोई दिक्कत नहि छै कियाकि विपत आ सुख जे छै ने ओ केकरो कह के नहि अबै छै ऊपर वाला के देन छै तऽ जकरा ई लू ढंग सब किछु जे अबै छै ओकरा कहल जाइ छै कि सम्पत्ति के सिंगार आ विपत के आहार की आँय आय तऽ अहाँके तारीफ करत लोग खुदा ने खास्ते बुरा दिन अहाँके भगवान अगर देखेतन तऽ ओहिमे हार बनि जाइ छै वएह कऽ के दिन गुदस्त लोक करै छै तऽ से कहऽके मतलब तऽ सब किछु अबैया ने खाना पीना साग सब्जी नीक बेजाय सब बना लै छियै हर चीज। मीट मछली सब बनबै छियै ने हँ ई ममिया ससुर लगतन चूड़ी बना लेते हैं देखियौ तऽ चूड़ी केना बनबै भैया लहरी तो किछु थोड़ी ए, हम सब भौजी बनाते से चूड़ी बना लेबै। भौजी से पूछने रहो आदमी सब चीज सीखता है तो सब चीज नहीं हाँ सीखेगा। साड़ी में कढ़ाई उढ़ाई तक सिलाई कटाई अबै छै सब किछु करैत होतै की भौजी से इएह पूछने रहो तो आइ समधी जी सुनू अहाँ जे देबै ओ शर्ट सियै लए तऽ से सी देत पेंट जे पिन्हने बात छी, एहन छै से सी समधिनी देत। कि हमर भैया रंग रसिया छथिन टेलर में नहीं जाय पड़त हँ जाओ सिलाई कटाई अबै छै समझिए है हमर अच्छा सुनू चूड़ी चूड़ी में नग बैठा लै छी लेकिन बनबऽ नहि आबै हमरा ओकर जरूरतो नहि है आब तऽ लोग रेडीमेड कीन के पहिरै छै ने हँ तऽ हमरा घरके अहाँ उठा सकै छी बोझ कियाकि हमरा एकेटा बेटा यऽ बादमे हम किछु किछु नहि चाहै छी एहन नौबत नहि आए कि छोरा छोरीके नौबत आबे हमरा बेटाके कलंक लागि जाए अहूँके माथपर कलंक लागि जाए की कनि कनि बातके लेल कनि ओहि घर सब लए चिन्ता नहि करू हँ तऽ बौआ रे पापाके कही ने बादमे बतियाइ कही ने घरे पहुँचके बतियाइ छियौ हुनका टेंशन भेल है केना ई सब जेतै हेलो हँ बादमे बतियाइ छियै रिश्ता तऽ फाइनल होय तकर बाद हम कॉल करै छियै हँ घरे पहुँच तऽ हुनका लेने केला नहि रहियै कहथिन तऽ नीके उ कहलखिन हँ दिन तारीख सब फिक्स भऽ जेतै तकर छुट्टी भी बाद मालिक कल के पहिले लड़की देख लिया लड़का लड़की पसंद हेतै तकर बाद हम फाइनल करै लए सीधे काम वाला आदमी के बुझते छी हँ ओ तऽ बुझिते छी तऽ बौआ हम हमरा तऽ सब किछु नीके लगल की लेकिन तोहो अपन पूछ ला आ कियाकि हमरो हमरा- तरफ से जे छै से लड़का तऽ एकटा पसन्दे बेटा छै हम नहि चाहै छी हँ। हमरा बेटा के आओर किछु पूछबाक सुख चैन में दाग लागे एहि लेल कंफर्म हो जा, जा हँ। बात कर कियाकि पूछ ला जिंदगी तऽ अहाँ दुनू के बीतबऽ के छै जीतबा के छै। तऽ बात कतऽ बात अतै ने करथिन हँ पूछ पूछ लो ना कि पूछथिन जे ना। पूछऽ के छै। हँ हँ, आओर तै किछु पुछियौ। पूछऽ के- हँ देखियौ हमरा कनि 4-5 मिनट के समय दिअ साइड में हम कुछ पूछे ला चाहे छै हिनका से अब साइड में कथी सब चीज तऽ पूछ लिअ पूछबे के लिए अब कथी छै नहि नहि हमर बेटी साइड ताइड मे नहि ककरो से कहियो बतियेला बुझलियै ओ हम बुझै छी ककरो बेटी ककरो बेटा नहि बतियाइ छै लेकिन ई बात एहन छै अखन जे छै जे जन्म जन्मांतर के रिश्ता बनऽ जा रहल छै हाँ, की हाँ, हाँ। तऽ लड़का लड़की एक जगह अगर 2 मिनट के समय दऽ करके एक दूसरे के बुझिए लेलकै समझिए लेलकै तऽ हमर अहाँके तऽ खुशिए भेटत ने हाँ हाँ मन के बहुत एहन बात होइ पाँच छै मिनट बतिया लेते की बतिया आ वएह नहि बतियेला पर बहुत रंग के बात बाद में हाँ उठै जे हम ओहि समय पूछै ला चाहे यदि अहाँ देखियौ, सबके ठीके कहै तकलीफ छी। नहि होय। नहि, बात नहि बुझै छी मन के हमही कोनो ने बुझै नहि छियै। सुनू ने बात एहन के मन के कोनो एहन बात हेतै ई सबके सामने लऽ जाइत अरे हेतै। हमर पुतोहुए या कि नहि ओहो तऽ घरके अरे सदस्य भेलै, सबके से अलग अलग विचार व्यवस्था होइ छै अहाँ नहि बुझै छियै जी। आगे रिश्ता के कथी खराब कर जे बाबूजी कहथिन हाँ। बात मान लिअ अच्छा ठीक छै जाउ बौआ ठीक जाउ छै बात हाँ कर लिअ ठीक छै बाबू जा हाँ आ जल्दी पूछताछ कऽ लिए हाँ निकलू के छै भैया बैसा ना हो कोनो हमर लड़की जे छै से मूर्ख चपाट थोड़े से है तऽ नहि छै कोनो किए पूछते से जवाब दे। कोई दिक्कत नहीं ना है हाँ एहि दुआरे कि देखियौ शादी विवाह बार बार नहि होइ छै एक बेर होइ छै आ जिंदगी भरके सौदा होइ ने अहूँके अगर कोनो बात पूछेके है तऽ हमरासँ पूछि सकै छी कुछ पूछेके है अहाँके जे पूछैके यऽ से पहिले पूछू ने तकर बाद हम तऽ पूछबे करबै हम की पूछब जे पूछैके छलै माय तऽ पूछे लेलक बस कनि हम अहाँके फिगर सब देखब शरीर बॉडी सब देखब कि की कतहु दाग चेन्हासी तऽ नहि ने है सेहे ने हम देखब हमरा कतहु दाग ताग नहि छै कनि साड़ी हटाउ ने माथा पर से हाथ ऊपर करू तऽ पीछे घूम तऽ ठीक हाथ नीचा कऽ लिअ पैर देखाउ तऽ दोसर पैर कनि ढोरी देखेबै देखाउ ने शरमाइ कथी लए छियै गोसाइ कला छियै आब अहाँके होइवला हम पति छी एकटा माँगमे खाली सेनो नहि भरली हन ओहो बुझियौ एक डेढ़ महीनाके बाद भरिए देब जब दिन उन फाइनल होतै तब ढोरी पर से हाथ हटैयौ ने गहराइ देखबै ढोरीके ने ठीक है कने पिन खोलियौ ने पिन मारने छियै पिन खोलियौ ने एते शरमेबै तब तऽ भऽ गेलै बाप रे, तब तऽ सोहाग रातमे केना करबै अहाँ? पहिले हटैयौ ने साड़ी, शर्म लगे है। लाउ हम हटा दै छी। तू पैसा पर धंधा करबे ला हमरा आनले, धंधा करबे ला आनले जे तू हमरा इज्जत में हाथ देखियौ लगेली रे कमीना रे। ई ठीक नहि कऽ रहल छी, हमरा पर कथी? किया हाथ उठाबै तू छी? ठीक करै छी? हाँ? तू ठीक करै छी? लड़की ककरो देखे लिए तऽ माय पूरा खोलि के ना देखबै? तू एगो हाँ? काम कर ना, तू सोहागो रात एते मना ले, समझ गेलही? ओहिसे तोरा पता चलि जेतौ जे हम रंडी छियै कि गसिया छियै कि घर के नारी छियै की छियै। कमीना रे, कमीना रे, मामा, कमीना रे, कमीना तोहर के मामा हो, इहे बीमारी ओ मामा, मामा हो, देखो हुआ की भेल? झगड़ा क्या हुआ लगलै? झगड़ा क्या हुआ लगलै? हल्ला क्या हो गया? की भेल दाइ? की भेलौ? बेटा से एहने घर में तू रिश्ता में तय करे ला एला हन। अभी जब बात हमरा की बात की भेलै? अभी जब हमरा के मार रहल है त बियाह के बाद कते मारला या देखने के लिए ना। है तो समय ललकै त तोरा की भेल? सोहाग रात मनाइएगा, सोहाग रात। की कहै छौ? होना चाहिए आपको। अरे की कहै छौ? फिर देखी, देखी, ए, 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 भेल बोलू ना। तो नहीं क्या बोला? तू मामा कौन से रहो? जा उठे। की कहै एहन छौ? घर घटिया जब घर छल, घटिया खानदान में कथी ला तू हमरा रिश्ता जोड़लक? आधे कागज मत पकड़। की कहै छौ? ए, कहै की छलौ? अरे तू बाज ना, की भेल ना? ये अपना मुंह से निकलते। बोल बोल बोल, की कहली हमरा? कथी कहले? कनी पल्लू कलिए हटबे ला, पल्लू हटा देलिए अपने से। की भऽ गेलै? हटाबै ला कहि देलकै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? ना ना ना, हाय, हमरा कहला ना करै छी। तू अपन, हे, तू अपन पल्लू हटा के देखा हमरा। ए, तू अपन पल्लू हटा। छोड़ दोगला रे, दोसर के इज्जत कथी छै रे? रंडी तोहर बाप होते हने तखने घर के 10 मिनट के समय हमरा चाहिए, त हम की कहलिए? हम मारि के भगेलौ। बेटी हां, मार के भगलौ। वहां अपने छी तेहने, बुझलिए ना? दिमाग नहीं है। जखने 10 मिनट के समय लेलकै हन तखने कहलिए हमर बेटी नहीं जाए। सुन में समय लेल। अरे हम थोड़े बुझै छलियै जे एते मन के गंदा आदमी छै। के गंदा आदमी छै। चुप। देखी, देखै छै, बाबूके कहनामे गलती नहि छै। लड़का लड़की अलगमे बात करै छै, पर्सनल बात करै छै, ओ एक दूसरेके पूछै छै जे हम अहाँके पसन्द छी कि नहि छी। लेकिन ई कमीना, ई कमीना टांग देखाओ, टांग देखेलियै। हम कहलियै चल भाइ, बुझतै जे नांगर लोल छै, किछो छै। अपन देखलकै, हाथ देखलकै, घुमा कऽ देखलकै, फिरा कऽ देखल। ओकर बाद कहलकै पिन खोलू, आ पिन खोललियै कि हमर पल्लू उतारि देलकै। आ एके साल पहले ना हम पुतोह अनली हन घर में, कहाँ हमर बेटा 10 मिनट में अलग में बात अरे करे? अहाँ सब हमरा कथी ला दोष दै छी? हैं? ओकर हम नहि चाहै छियै जे हमरा बेटी के नीक घर होय। तखने हमरा देखे के दिमाग खानदाने खराब छै भऽ गेल। गंदा। दाइ चुपथिन ना, चल। अगर मैं कोन तरीका से हमरा चले छले से देखै छली, शादी लड़का उदी के उठै बात छलै। तू सब नहि करल कर, समझ गेली? हमरा अपने जे हाथी हेतै हम अपना पसंद से लड़का एहन खोजबै। बात किया हम अपना पसंद से करब? हमर